आइ पप्पू जीके साथ फेर आबि गेल छी हमसब होटल लंच करैके। सुनो की सब छै व्यवस्था? ऑर्डर पप्पू जी चाट के दऽ देलखिन हँ, बुझि गेलियै? केना चाट देलक प्लेट पप्पू जी? 40 टके। 40 टके 3 प्लेट चाट। हमसब बैस गेल छी चाट वाला दुकान पर। ई कोन जगह छै? अररिया छै ने यौ? अररिया सगरामे आयल छी। ई राजा मिष्ठान घर छियै। आगाँमे जे देख रहल छियै ओ इएह ठमा काज करै छथिन। होटल भैया बर्गर पिज्जा और आबि गेलै। हमरा सबके जे लेबाक छलै से आबि गेलै। चटनी दियौ यौ भाइजी, भाइजी चटनी दियौ भाइ।